मर उठू नहि हम कते सुतबै उठू नहि दियौ ने माल जाल के दिक्कू निशानिये देखी तऽ उठै छै। बाप रे बा, एक राति सुतो नहि जाइ छी कि चिचिया के शुरू भऽ जाइ। काचे दिन में उठा के धऽ दी कर लिया। एक रति, एक रति एते कि घी छियै, एक रति दए दियौ भातमे कऽ, एक रति सुतै छै लोग। तो कथी कथी चोरी करे जाऊ हम खिंदा? भरि दिना भरि राति सुतै छै, मन नहि अगतै छै। तोरा सुतो से ककरो मुँह मन अगतै ले अहीं जन छी हम से। अपना एक अढ़ैया खेली मालो जालो खेते भुखले रहती। मर जा कुटी काटि के ने छी माल जाल के से। हम कखनी देलियै? ए त अहाँ बैठिए त बड़ चिकन, अहाँ हम सुति रहल त बड़ खराब। अहूँ दए सकै छलियै ने। एकेटा टेंशन नहि रहै छै लोकके। यो बाप रे बाप, बड़ टेंशन वाला भए गेलियै। भरि दिन हमरा टेंशन नहि रहै है। भरि दिनमे खाना बना लै छी, फोंक काटैत रहै छी, सएह बुझै छी। आ खाय ला के दैया? हैं, खाय ला काटि के बदला भरा के मजी है। हमरा अपना से नहि लायल खाय ला। तऽ हमहूँ दै छी ने अहाँ। ए, हमरा माथा नहि खराब कर जो ने। तऽ केना बजलियै हमरा? तऽ बजाइयो लेल तऽ माथा खराब कऽ दै छी। हम तऽ रति भर सोहेबे नहि करै छी एकरा। दिनमे 4 बेर के चाय बना बना पियै छी ने, दूध लगै छौ ने ओहो सुखलाहा गाय छौ ने एकटा, तकर बाद कीन कऽ तऽ अहाँ सब तऽ बुझा मुँहमे ताला मारि लेने छी। अहाँके बुढ़वा बाप होबऽ से सेहो ताला मारि लेने हबऽ। खाली एगो हमही खाइ छी, हमही पी छी। फेर हमरा बाबू के नाम ले ले से कह देलियो हम। बाबू के नाम, बाबू अहाँके हमरा सुहाय नहि हबऽ। बदतमीज लड़की कहीं का। कथी बदतमीज? कथी हम कह देलियै अहाँके आइ? बाबू के नाम के ले छियै? केना जानै छियै? आँय, खाना में 4 बजे बाबू अभी अंगना में कनिया लाबऽ खाइला, कनिया लाबऽ खाइला, ई लाबऽ साँझ भोर बेरहटिया हर अनेक टाइम। आँय, आ काम में नहीं अभी है। जो नीचा में बुढ़वा के किच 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 करते रहे, हमरा फुटला के स्वाद रहे अंगना में चलल। जब हम देखो खाइला मन रहे आ कोन कोनो धान नहीं। आ कहूँ हमरा फुटला अहाँ घर नहीं सुहाय छी, लेते लेते। हम सब तो जाऊ मन कथी कर चिंगना फुट के मुख छी। कथी के गुदर फुसर है छै रे कनिया? सुनै छियै, बजत ना। पियास लागले छै, लाबो तऽ एक लोटा पानि। चक्खी में ढकबास लगले रहे, त्रास लगले रहे तखने। ओहि दूर से पैदले आबै छी तऽ लाबे ने। दियौ ना। आ ई कथी बाजै छै? आब सुनै छियै ओहि खा लिए तऽ जाके बुढ़वा खाइ छै, बुढ़वा खाइ छै। ई कथी बाजै छथिन? बुढ़वा खाइ छै कहतै तोरे सम्पत्ति खाइ छियै, तोरे बाप महतारीके अपन सम्पत्ति खाइ छी तऽ आब इहो सब तोर आब उपटे लागल। नहीं नहीं, हम कहै छी एनी टाइम हमर पछाड़ी लागल रहे है। आँय, हम कुछ बोलै छी तऽ फटफट सुनि लेही के, आ बेटा बोलै तऽ नहि सुनाइ दे है। देखी तऽ अखन तऽ सुनै छै केहन एखुनका जमानाके धी पेटी छै, धी कनिया सब जे पानि कहै छै एक लोटा दै लए तऽ सुनबे नहि करै छै। मुड़ी पकड़ के उल्टा दियौ, उल्टा दियौ मुड़ी पकड़ कऽ। ओना करै छियै आदमी छी के आदमी के झड़ छियै अहाँ। सुनै छै माथा पकड़ ने आ ले भेलै। छौ, ई बुझ कतऽ के चलि गेल छौ? काल्हि से ए ओ तऽ मुनि एकरा ए, छोड़, छोड़, छोड़। से खा ए ओ तऽ हम अपने फोन के बुझली कि नहि, हमरा फोन के होई के। छोड़े छोड़, आब केहन देखिन छै आब। ए छोड़ छोड़ कर नहीं के, आइ के घर में झगड़ा लगा के धऽ दी के, छोड़ छोड़ करही के। हाँ झगड़ा लगाबै छी देख कऽ अखुनका केहन धी कनिया सब छै, मुँहे मुँहे लागै छै छै आब मुँहे मुँहे छै ककरो आब छै आस्था। तऽ निमन कने करत ना कला कर के ले तऽ निमने करके कहिए ना, आब तोहर आब व्यवहार स्वभाव करे पड़ता ने। जखन हम नाम तखन किच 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 कच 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 करे करै छै। आरो कोन जुग जमाना आयल देखे तऽ अखुनका हमर कनिया पुतोह के मुड़ो टा में नहि मांग में कपड़ा लए के चलै छै। कथी भेलो बाबू, कथी भेलो? हँ, की कहबो, आँय? आइ काल्हि के जमाना की एलै नहि एलै। अब घर के नया धनिया कनिया बुहारी सब छै बहुरिया, ई सब तऽ सिर में माथा में लागे कपड़ा चले पड़े छै ने। ए ओहन नहीं है ने, तऽ ओने के घरे छै, था ओने छौ के पहिले घरे। ककर बेटी छियै? भोलवा के बेटी छियै, ओकरा से कनि मुँहो नहि लगबै, मुँह छुट्टू रहै ओकर सब दिना से, बुझल ने? ए मतलब झगड़े हेतै ओकर से, निको बात कहबै तऽ हमरो के लड़ाइए मारि झगड़े हेतै। दऽ तऽ आब साथ रह भौजी। ए एहन भौजी। बात हमरा नहि पसंद पड़िए की ई ई बात। मोटकी के खाए कथी भेलै? कथी जाइ छथिन? ई खा खा के जे भैंसी जकाँ मोट भऽ गेल छै, आ बाबू खाइ तऽ अहाँके आँखिमे गड़े है। है, हम खाइ छी से अहाँके सुझाइए, आ यहाँके बाबू खाइ छै नहि सुझाइ हम? हैं? आँय? ओकर सम्पत्ति अर्जलहा सम्पत्ति ओकर छियै, आ खेबै अहाँ? आहा हा, ओकर अगर सम्पत्ति तऽ उ लऽ कऽ जेतै, मरतै तऽ आइ ने काल्हि हमरे सुनके होतै। तऽ जहिया मरतै तहिया कखन के उपतौ जायत अहाँके? तखन हम मांगऽ गेलियै ओकरा सम्पत्ति। हैं? मांगऽ तऽ नहि तऽ खेतै नहि उ। तब कथी नहि खाइ लागे? हैं? अपना खा खा के साफ भैंस जकाँ मोट भऽ गेल छियै। एक खिरखिर पातर रे, खा खा के भैंस भऽ गेल से आबै छियै। ए और बात नहि बाज, बुझली कि नहि? काल्हि मोट भऽ गेल छी, नजर लगै छै। हां, नजर लगबै छै कहाँ ने। अहाँ कथी लए पंचायत करै छी हमरा? घर हमर नहि छियै? अहाँ खेत हमरा बाबू के खाय नहि दै छियै? अहाँ के खाय नहि दै छियै? हैं? खाय लए मंगे तऽ कन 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 करैत रहै छै। हे तऽ कहलू बियाह आनि लू बहू के, बुझली कि नहि? खाय ला 4 बजे बना। अहाँ केना हमर बियाह नहि हेतै कोनो से? हमरा कर के आनि के दियौ ने, राखू ने बहू के। भैया के देखा भैया गो। ले ले, झगड़ा भैया। नहीं करे ने, झगड़ा के नहीं कर रे, बात व्यवहार करना के चलते से सिखा। बात व्यवहार हम व्यवहार होबे नहीं करे, एकरा सुन्दर मकान नहि मुड़ा। नहि नहि नहि, एगो एकटा ससुर के सामने मे अहाँ मुड़ी उघारि के रहै छियै, कनिको अहाँके उचित बुझाइया? अरे गिर पड़ल तऽ की भऽ गेलै? तऽ धरने नहि होइ छै मुड़ी पर नुआ। नहि, संस्कारी घर के पुतोह के इएह काम छियै। ओना नहि बात बुझली कि नहि अहाँ बेसी? कथी गप कहलियै अहाँ खराब गप से ओकरा कहू तऽ पहिले। धरने छलै पीछे के, गिर पड़ल तऽ की भए गेलै? ले ले, छोड़, हटाना आब, हटाना आब। जाओ। कहीं ना भौजी। आपको ये आई से ई ढंगे चल ले से नहीं भेल, ओने कत करे छले अपन घर में नहीं हेतै। भेलै भेलै, हम सीख लेने छी, अहाँ हो जाओ तऽ कोन। ए,